तऽ हमरा सबके समय तऽ कम भेटल कोविड कारण कोविड कालमे योजना सब बन्द छलै तऽ लगभग तैयो हम 5 करोड़के लगभगमे कार्य हम केलहुँ मनरेगासँ। ठीक छै। ई बात ध्यान देल जाय जे राजेश भण्डारी एडमिट करैत छथि जे हम अपना कार्यकालमे अपना पंचायतमे 5 करोड़ जे छै से मनरेगासँ फंड अनलहुँ हेँ। सर्वप्रथम ललित भाइ, अहाँके जानकारी दऽ दी कि करहिया पूर्वी पंचायतमे हम ई दावाके साथ कहि सकै छी, अगर कोइ व्यक्ति आबि कऽ अगर ई कहि दिए कि राजेश भण्डारीके हम 100 रुपैआ घूस देले छलियै, तऽ हमसभ राजनीति अहाँके पैसा कमाइके उद्देश्यसँ नहि करै छियै। ठीक छै। आओर एकटा व्यक्ति अगर कोइ कहि देता कि हम देले छी, तऽ हम काल्हिके डेटमे अपन रेजिग्नेशन लऽ कऽ हमेशा त्यागपत्र दैके लेल हमेशा तैयार रहै छियै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके जे बहुचर्चित कार्यक्रम छै पंचायत चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीके एकटा नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। जेनाकि अपने सब जनैत छियै कि राजनगर आओर खजौली जेकि मधुबनीमे, तऽ तहिना दरभंगामे जे छै से ओ तारडीह आओर मनीगाछी आओर अन्य अन्य जे जिला छै तहुके अलग अलग प्रखण्डमे 20 तारीखके मतदान होइवला छै। आइ 17 छै, काल्हि 18के साँझमे एकर जे चुनाव प्रचार अभियान छै ओ थमि जेतै। 20 तारीखके एहिठाम भोरे 7 बजेसँ मतदान छै। फील्ड रिपोर्टिंग प्रायः जे छै से लगभग लगभग एहि दुनू प्रखण्डके, खास कऽ मधुबनीके राजनगर आओर खजौलीके कमोबेश हमरा सब अपने लोकनिके देखा देने छी। आब समय छै जे एहिठुनका जे जनप्रतिनिधि सब छथि आओर ओ जनप्रतिनिधि जे निर्भीक भऽ कऽ बजबाक लेल तैयार छथि तिनका सबसँ बातचीत केनाइ, हुनकर जे 5 सालक कार्यकुशलता छनि, जे किछु कार्यप्रणाली छनि, तकर लेखा जोखा जनताक सोझाँ प्रस्तुत केनाइ। एखन हमरा सब करहिया पूर्वी पंचायतमे छी जे राजनगर प्रखण्डके अबै अन्तर्गत अबैवला एकटा पंचायत छै आओर एहिठामसँ राजेश भण्डारी मुखिया छथि। पहिले राजनगरमे 25टा प्रखण्ड छलै, मुदा एहिबेरका परिसीमनके बाद जे छै से आब एहिठाम 22टा पंचायत रहि गेलै। पहिले 25टा पंचायत छलै, आब 3टा पंचायत कटि गेलै जे नगर परिषद नगर निगममे चलि गेलै। आब एहिठाम 22टा छै। वर्तमानमे जे 22टा पंचायत छै ताहिमे सँ जँ एकटा अँखिगर अगर अहाँ मुखिया ताकी, जहिना पंडौलमे जे छै से उग्रनाथ झाके जे अपने सब देखने छलियनि, माफ करब रुद्रकान्त झाके जे देखने छलियनि हेँ, तऽ तहिना जे छै से राजेश भण्डारीके सेहो नाम आबि सकैत अछि। एहि पंचायतसँ हम एकमात्र रिपोर्टिंग केने छलहुँ हेँ आओर ई पंचायत कनिक एकटा आओर चीज अपने लोकनिके जना दी जे एहि ई हमरा लगैए जे सम्पूर्ण मिथिलाके, मधुबनी जिलाके बात नहि कहि रहल छी, सम्पूर्ण मिथिलाके हमरा लगैए अगर हम गलत नहि होइ तऽ ई एकमात्र पंचायत छै जाहिठाम कमसँ कम 400 जे छै से हमरा लोकनिक जे डोमराज छथि तिनकर वोट छनि आओर ओहि धनकार बस्ती जकरा कहल जाइत छै ताहिठामसँ हम एकटा रिपोर्ट केने रही। बेहतरीन रिपोर्टिंग छलै जकरा अपने सब अपार जे छै से व्यूज देने छलियै। राजेश भण्डारी हमरा सङ्गे छथि, हिनका सङ्गे बातचीत करब। आओर राजेश भण्डारी के नामके सङ्गे एकटा नाम सेहो आबि रहल छै, जुड़ि रहल छनि जे मनरेगासँ अगर काज करैवला अगर राजनगर प्रखण्डमे केओ एक गोटा हेता तऽ ओ राजेश भण्डारी छथि। आउ राजेश भाइ, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला। बहुत बहुत धन्यवाद ललित भाइ। आइ विजयादशमीके शुभ अवसरपर अहाँसभ जे हमरा जे इन्टरव्यू लै लए अयली ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद दै छी। आओर साथ ही हम पञ्चायतके समस्त अपन जनताके जे देवतुल्य हमर जनता मालिक छथिन हुनको शुभकामना दै छी। शुभ शुभके दशहरा पर्व जे बीतल अइ आओर हम माता रानीसँ इएह प्रार्थना केलहुँ कि हमर पञ्चायत सब समय जे हइ शान्तिपूर्वक जे हइ व्यतीत करय, सुख चैनके जिन्दगीमे लोग व्यतीत करय। आओर साथ ही हम सबसँ अपीलो करब जे हम एखन अहाँ सभक बीच पञ्चायतक प्रत्याशीके रूपमे मुखिया पदमे पुनः खड़ा भेलहुँ आओर अहाँ सबके बीचमे अपन 5 वर्षक जे कार्यकाल रहल एकरा देखैत अहाँ सब देखलहुँ आओर पुनः एक बेर हम अपन जे हमरा कम समयमे जे 5 वर्षक कम समय मौका होइ छै ताहिमे 2 वर्ष तऽ हमरा सबके कोविड काल खा गेल। स्टार्टिंगके जे पीरियड 1 साल रहलै से 1 साल पीरियड कोनो विकासके कार्य नहि भेलै। खासकर 7 निश्चय आओर के जे मामला सरकारके द्वारा जे भेलै ताहिमे एकटा विवाद रहलै, ताहिके कारण 1 साल विकास बाधित रहलै आओर 2 साल कोविडके कारण बाधित रहल। मात्र हमरा सबके 2 साल समय मिलल, 2 सालमे जे कार्य केलहुँ अपना सभक बीच अइ आओर पुनः अगर आशीर्वाद भेटत तऽ अहाँ सबसँ अहाँ सबके ई हम दावा करब कि ई पंचायत अहाँके मधुबनी जिलामे नहि पूरे बिहारमे अव्वल दर्जामे पंचायतक नाम लेल जायत। आओर ई हम पुनः अहाँ सबसँ आग्रह करब कि एक बेर पुनः हमरा सबके मौका दिअ। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे अगर हमरा पुनः मौका भेटत तऽ एहि पंचायतके जे छै से पूरा जिलामे जे छै नहि बल्कि पूरा बिहारमे हम अव्वल दर्जापर आनब। आब हम सवाल जवाब दिस अबैत छी। चूँकि किछु चिन्हित लोकमे जे छै चिन्हित जनप्रतिनिधिमे अहाँके नाम अबैत अछि आओर जखन नाम बेसी भऽ जाइ छै तऽ जिम्मेदारी सेहो बेसी भऽ जाइत छै। सीधे सीधे अगर हम मनरेगा दिस अबैत छी तऽ जतऽ हमसब बैसल छी ओहि बगलेमे एकटा इसकुलके भवन ओकर सौन्दर्यीकरण मे हम रही, ओहिमे हमरा अपने आमंत्रित कयने रही, हम आयल रही। रामप्रीत पासवान जे छै से हुनकासँ ओकर उद्घाटन अपने करेने रहियनि। तऽ कुल मिलाकऽ कएटा इसकुलपर सेहो काज केलहुँ। मनरेगामे अहाँ बहुत रास काज केलहुँ हेँ, एकर पाछाँ की कारण छलैए आओर कतेक तक मनरेगामे अहाँ काज केलियै? तकर कारण अइ ललित भाइ, जखन हम पंचायत प्रतिनिधि बनयसँ पहिले हम लोकके जे वादा कयने छलहुँ, जितलाके बाद जे हम पंचायतक जे फंडिंगके ऊपर हम अगर ध्यान देली तऽ एहि पंचायतके फंडिंगमे हमरा कतहु नहि कहीँ एकटा चीज नहि लागल कि हम पञ्चायतमे जे जे भी कमिटमेन्ट कएले छलिए से अहाँके पूर्ण रूपसँ हम जनताके बीचमे उतारि पाएब। ताहि बीचमे हम पञ्चायती राज व्यवस्थामे एकटा मनरेगा अन्तर्गत जे योजना एहिमे हमरा किनको कहैमे सन्देह नहि अइ कि पूर्वमे डेड अवस्थामे पड़ल छल, तकरा हम जीवित करैके प्रयास केलिए आओर मनरेगाके द्वारा हम देखलहुँ कि एहिमे मनरेगाके द्वारा जे जे हम कमिटमेन्ट कएली से प्रायः एहि मनरेगाके द्वारा ही सञ्चालित भऽ सकै हइ। किन्तु एहिमे एकटा समस्या छलै जे मनरेगाके द्वारा जे भी योजना होतै से जे मुखिया सक्षम होत सएह मुखिया अहाँके मनरेगा कऽ सकै हइ। ताहिमे हम अपने आपमे कैपेबल फील करै छली आओर हम प्रयास केली कि ठीक छै, हम जनताके बीचमे अपन कैपेबिलिटीके अनुसार जे जनताके बीचमे कमिटमेन्ट कएले छी तकरा जनताके बीचमे 100% देब। आओर एहि तकर परिणाम रहलै जखन शुरुआत केलहुँ तऽ हर सेक्टरमे मनरेगासँ जे रोड 1600 फीटके रोड छलै, 32-32 लाखके योजना छलै, जे 10 घर महादलित बस्ती छलै जाहिके लेल कोइ नहि आइ तक सोचै छलै कि आओर एहि टोलक जे बूढ़ा गार्जियन सब जे हमर देवतुल्य गार्जियन छथिन छलखिन से हमरा सबके भोटसँ पहिले कहले छलाह, बौआ हमरा सबके देखैवला केओ नहि अइ। तखन हम हिनका कमिटमेन्ट कएले छली कि हम अहाँके रोड बना देब। कहै छलाह ईसब बौआ हमरा सबके डॉक्टरो घरपर अबै नहि यऽ, कम अहाँके किछु दूर पहिले 1 किलोमीटर पहिले ही उतरि जाइए आओर बच्चा सबके तऽ इसकुल तऽ बुझियौ बरसातमे बन्दे भऽ जाइ हइ। तऽ हम एहिसब व्यक्तिके मनरेगाके द्वारा लगभग 1600 फीटके रोड आओर एहि बस्तीमे खासकर बिजली तऽ ई कहै छलखिन जे हमसब अपन जीवनमे बिजली देखब कि नहि देखब सेहो हमरा नहि बुझा रहल अइ। तऽ मतलब एहि तरहके बस्तीके देखैवला कोइ व्यक्ति नहि हमरा पहिले फील भऽ रहल छल, तकरा सबके कमिटमेन्ट हम मनरेगाके द्वारा अहाँके रोड बनाकऽ से देलहुँ। आओर खासकर किछु महादलित बस्ती जेना धनकार बस्ती जे बहुत हमरा पञ्चायतमे अगर कहल जाए तऽ सबसँ जे निर्धन व्यक्ति निर्धन मतलब समाज सब एहि जगह रहै हइ, हर तरहके हुनका समस्या छलै, नहि बैठैके लेल चबूतरा छलै, नहि जगह, एकटा एहि पारसँ एहि पारके लेल जाइके लेल चचरीके पुलपर जाइ छल, जे बुझियौ किछु तऽ एहनो छलै कि चचरी पुलके पीछे प्रत्येक साल हिनका सबके 5000 10,000 रुपैआ खर्च करऽ पड़ै छलै। बरसातके समय भरि भरि डाँड़ पानिमे जा जाकऽ लोकके एहि पारसँ एहि पार जाय पड़ै छलै। तऽ हम हुनका सभक बीच मनरेगेके द्वारा पुला योजना बनौलहुँ। एहिसँ एकटा हमरा सबके वार्ड नम्बर 4मे एकटा पासवान बस्ती छै, अहू जगह सेम अवस्था छलै, पुला नहि छलै, भरि भरि डाँड़िमे अपने जब नॉमिनेशनमे गेली तऽ पानिए हेलि कऽ गेल छली, तकरो हम पुला अपन माध्यमसँ जे अपन रिलेटेड प्रतिनिधिके माध्यमसँ पुला बनबौलहुँ। आओर एकटा 6 नम्बर वार्डमे एकटा महग महग दासके घर छै, हमरा सबके बाबूजीके मतलब सीनियर गार्जियन छलाह, हुनका तऽ एहन चचरीके पुलमे पयर फँसल छलै कि पयर टूटि गेल छलै चचरीके पुलमे। से सब व्यक्तिके जखन हम पुला बनाकऽ देलियै, ओ भी आर सी सी पुला, सब जगह आर सी सी पुला बनेलियै, ओसब व्यक्ति आइ बहुत खुश हइ। मनरेगाके द्वारा कोनो एहन जगह नहि छलै जे मिट्टीकरण कार्य नहि भेलै। आओर खासकर इसकुलमे, इसकुलके बाउण्ड्री हम आओर कोनो भी फण्डिंगके द्वारा कोनो बाउण्ड्रीके व्यवस्था नहि छलै पंचायती राजमे। खासकर एकटा मनरेगेके द्वारा बाउंड्री कयल जा सकै छलै, ओ भी सिर्फ इसकुलके। तऽ हमरा पंचायतमे 6 टा इसकुल अइ, 6 टामे 3 टा पंचायतके सेम रूपमे जे सेम डिजाइनसँ गेट बढ़िआँसँ जे लोग एहिके अगल बगलके देखिकऽ जे लोकके घरोमे एहि तरहके गेट नहि रहै छै, ताहि तरहसँ बढ़िआँ सुन्दरसँ देवाल, सुरक्षा देवाल बना देलियै। आइ भीतरके व्यवस्था धीरे धीरे सेहो दुरुस्त होतै। मनरेगाके द्वारा बहुत कार्य भेलै, जेना लोकके नहर उड़ाहियोमे किछु कार्य भेलै, लोकके रोजगार भेटलै। ताहि छोड़िकऽ पीसीसी तऽ बहुत भेलै जे मनरेगेके द्वारा सञ्चालित भेलै। आओर हमरा तऽ अपनो नहि ध्यान अइ कि कोन कोन योजना हम केलियै। ततेक योजना कि 90 टा 95 टा सड़क हम अपन रीजनमे बना पेलहुँ। 90% सड़क जे हम बना देलियै, ठीक छै, मनरेगाके द्वारा होइ या जे भी कोनो विभिन्न फण्डिंगके द्वारा हम बना देलियै, ठीक छै। तऽ इएह सएह सब विकास भेलै आ मनरेगाके द्वारा बहुत सारा होतै। अगर एकरा हम अमाउंटमे पूछी, अगर हम एकरा अमाउंटमे पूछी जे ई मनरेगामे कतेक अमाउंट जे छै से अहाँ काजमे केलियै, तऽ हम ई एहि दुआरे जे आओर जे केओ दोसर मुखिया हेता या जनता होइ, तिनका तक कमसँ कम ई जाय जे जँ राजेश भण्डारी सन सक्षम अगर जनप्रतिनिधि होथि तऽ ओ एतेक करोड़के जे छै से काज अपना पंचायतमे कऽ सकैत छै। देखियौ, मनरेगामे जे योजना जे होइ छै ने, जे एहिमे अहाँ 1 रुपैआके, कोनो कोनो पंचायत एहनो हइ जे 1 रुपैआके कार्य नहि भेलै। आओर एहि मनरेगामे कोनो लिमिटो नहि छै अहाँके। अहाँ अगर सक्षम छी तऽ जतेक बेसीसँ बेसी कैओ सकै छी। तऽ हमरा सबके समय तऽ कम भेटल कोविड कारण, कोविड कालमे योजना सब बन्द छलै, तऽ लगभग तैओ हम 5 करोड़के लगभगमे कार्य हम केलहुँ मनरेगासँ, ठीक छै। ई बात ध्यान देल जाय जे राजेश भण्डारी एडमिट करैत छथि जे हम अपना कार्यकालमे अपना पंचायतमे 5 करोड़ जे छै से मनरेगासँ फंड अनलहुँ हेँ। एक बेर फेरसँ जोर दऽ कऽ कहि रहल छी जे अगर एकटा मुखिया चाहलै जे ओकर पंचायतके सर्वांगीण विकास भऽ सकैत छै, तऽ सिर्फ आओर सिर्फ जँ ओ मुखिया आर्थिक रूपेँ सक्षम होइ तऽ कमसँ कम 5 करोड़के काज राजेश भण्डारी कऽ कऽ देखा देलनि हेँ। आओर ओहिके सङ्गे एकटा चीज कहलनि हेँ, एकर लिमिटेशन सेहो नहि छै। आओर वास्तवमे इएह छै जे अहाँ जतेकके फण्ड देबै, हालाँकि एहिमे फण्डके एकटा लिमिटेशन छै जे एतेकसँ एतेक तक रहतै तऽ एहि स्तरपर अहाँ ओ काज करबा लेबै, ओहिसँ ऊपर हेतै तऽ अगिला अधिकारीसँ अहाँके कराबऽ पड़त, लेकिन काज जे छै से अहाँ जतेक चाहबै ततेक भऽ जेतै। अच्छा, एहि 5 सालके दरमियान जे छै से प्रधानमंत्री आवास कतेक भेलै, शौचालय कतेक भेलैए? शौचालय लगभग अहाँके 950 व्यक्तिके शौचालय भेटलै। तीन 350 व्यक्तिके पेंडिंग है, ओहो अहाँके चुनावके बाद हुनकरो पेमेंट होतै। आओर प्रधानमंत्री आवास पूर्वमे जे भी सूचीमे छलै, हिनका 100% अहाँके प्रधानमंत्री आवास भेटलै जे। आओर 284, खासकर हमरा सबके रीजनमे, हमरा सबके तऽ सपना छल कि सबके अपने रीजनमे एहि 5 बरसके रीजनमे प्रधानमंत्री आवास दऽ दी, किन्तु सूचीमे बहुतके नाम नहि छलै। तऽ हमरा सबके 5 वर्षक कार्यकालमे मात्र एक बेर सूचीमे नाम जोड़ैके समय खुलल, ताहिमे मात्र हमरा पञ्चायतमे 3 दिन समय पदाधिकारीके द्वारा देल गेल। आओर 3 दिनमे हम दावाके साथ कहब कि अपन पञ्चायतमे हम 284 नाम जोड़ौलहुँ, ओ भी टॉप 1 2 3मे होत। कोनो पञ्चायतमे 13 टा जुटलै, कोनो पञ्चायतमे 50 टा जुटलै, किन्तु हमर पञ्चायतमे 284 व्यक्तिके प्रधानमन्त्री आवासमे सूची है। तकर अलॉटमेन्टो आबि गेलै, चुनावके बाद हुनका 100% देलो जायत। राजेश भाई, एकटा चीज हम अपनेके कहब जे जाहि तरहक एकटा एंटी इनकम्बेंसी चलि रहल छै, एकटा मैसिव चेंजेस जे छै से भऽ रहल छै। पहिल चरणमे 82, ताहिके बाद 90, ताहिके बाद 92, 94, कतहु कतहु तऽ 97, 98% जे छै से पुरनका जे वर्तमान जनप्रतिनिधि छथि तिनका लोकसभ साफ कऽ रहल छनि। युवा आबि रहल छै बढ़ि चढ़ि कऽ, मुदा ओहिमे तऽ अहाँसभ, अहाँ होइ, दीपक होथि, ईसभ तऽ बड़ लकी छी जे अहाँसभके युवे पछिला 5 साल जे छै से पूर्वहि अहाँके एहिठुनका जनता जे छै से अवसर देलनि। तऽ युवा बनि कऽ अहाँ आयल रही एहिठाम आओर अपन काजसँ जे छै से बहुत रास चीज कहबे केलियनि हेँ, तऽ फेर एक बेर अहाँसभ मैदानमे छियै, तऽ एहि जनताके जे छै से की भरोसा देबऽ चाहबै? एकटा प्रश्न ई आ दोसर जे छै से उम्मीद करै छी जे जे युवा बनि कऽ अहाँ एलहुँ आओर जे आशसँ जे छै से अहाँके लोक एहिठाम अनलनि, तऽ कमसँ कम घूस पेँच अहाँके कार्यकालमे नहि चलल हेतै, चाहे ओ राशन कार्डमे होइ, शौचालयमे होइ, प्रधानमंत्री आवासमे होइ, मनरेगामे होइ, ई सबमे घूस पेँच अहाँ नहि लेने हेबै ककरोसँ एको टाका या नहि चलल हेतै। सर्वप्रथम ललित भाइ, अहाँके जानकारी दऽ दी कि करहिया पूर्वी पंचायतमे हम ई दावाके साथ कहि सकै छी, अगर कोइ व्यक्ति आबिकऽ अगर ई कहि दिए कि राजेश भण्डारीके हम 100 रुपैआ घूस देले छलिए, तऽ हमसब राजनीति अहाँके पैसा कमाइके उद्देश्यसँ नहि करै छिए, ठीक छै? आओर एकटा व्यक्ति अगर कोइ कहि देता कि हम देले छी, तऽ हम काल्हिके डेटमे अपन रेजिग्नेशन लऽ कऽ हमेशा त्यागपत्र दैके लेल हमेशा तैयार रहै छिए। आओर दोसर बात जहाँ तक रहलै डेवलपमेन्टके, तऽ डेवलपमेन्ट अहाँके सामने अइ। आओर सिर्फ हम जनताके बीचमे जखन जाइ छी तऽ स्पष्ट हम अपन हाजिरी दैत एकटा बात जरूर कहै छिए, अगर हम विकास केलहुँ तऽ अहाँ वोट दी, आओर विकास अगर नहि केलहुँ तऽ अहाँ वोट नहि देब। हँ, एहिमे हम इहो कहै छी अहाँके, 100% हम अहाँ सबके उम्मीदपर खरा नहि उतरि पयलहुँ, किएक तऽ समय कम भेटल जे कोरोना महामारीके कारण, समय कमके कारण ईसब भेल। आओर 100% एहि विकासके दमपर हमर करैया पूर्वी पञ्चायतके जनता से हमरा चुनऽ जा रहल अइ। आओर हम जनताके आश्वस्त कऽ रहल छी, अहीँ सबके समर्थनसँ हम अपार बहुमतसँ सिर्फ प्रखण्ड ही नहि, जिलामे, अपार जिलामे करैया पूर्वी पञ्चायतसँ विशेष वोटसँ कोइ कोनो पञ्चायत जितबो नहि करता। आओर सब हम अपन कार्यकर्ताके आओर अहाँके माध्यमसँ एकेटा अपील करबै कि चुनाव 20 तारीखके, आओर अहाँ सहीमे अगर राजेश भण्डारीके दिलसँ अगर सहयोग करै छियै, तऽ सब कार्यकर्तासँ एकेटा अपील करब कि शान्तिपूर्वक चुनाव अहाँमे एकदम शान्तिपूर्वक कायम राखू। हम जनै छियै, किछु व्यक्ति अगर हमरा अगर किछु कहि दै हइ तऽ अहाँसभ अहाँके कोनो जरूरत नहि हइ आक्रोशित होइके। हम शान्तिपूर्वक अपील करै छी, अहाँसभ शान्तिपूर्वक चुनाव लड़ू। अहाँ सबके आशा आओर विश्वास दिलबै छी, अहाँ जीतब आओर जनता अहाँके फेरसँ पुनः चुनत। राजेश भाइ, अहाँके जे पंचायत अइ ओ रेलवेके जे लाइन छै तकर पूब पश्चिम दुनू बाँटल छै, तऽ कतहु ने कतहु जे मतदाताके तादाद छै से पूबमे बेसी छै, पश्चिममे कम छै। पंचायत सब दिने जे छै से बँटायल रहलै, तऽ एहिमे ई जनरली अहीँके नहि, बहुत जगह भऽ जाइ छै जे फल्लाँ ठामसँ मुखिया पद चिल्लाँ ठाम नहि चलि जाइ। कतहु ने कतहु लोक एकरा प्रतिष्ठाके रूपमे लऽ लै छै। ई चीज सौराठ पोखरौनीमे सेहो होइ छलै जे सौराठ बेसी जनसंख्यावला, पोखरौनी कम, मुखिया जे छै से पोखरौनी दिससँ बनि जाइ छलाह। तऽ तेहने किछु प्रतिष्ठा जे छै से इहो ठाम रहलै, ओहिठाम पूर्वके पहिले बनैत छलाह। तऽ ई की बात छै, ताहिके विषयमे हम कनेक जानऽ चाहब। देखियौ ललित भाइ, एहिमे कनिको शक नहि जे अहाँ कहली। हँ, पूर्वमे एहि तरहके चर्चा हमेशा रहै छलै कि रेलवेके पूरब पश्चिम कऽ कऽ पञ्चायतके बँटवारा कऽ देने छलै। आओर पञ्चायतके मतलब होइ छै अहाँके जे 15 टा वार्ड अपन अण्डरमे हइ, से पूरे पञ्चायतके एकटा नाम होबाक चाही, जे करहिया पूर्वी पञ्चायत होइ या अगर जे भी पञ्चायत रहए। ताहि तरहसँ हमर पञ्चायतके सहीमे पूरब पश्चिम कऽ कऽ बँटवारा कऽ कऽ लोकके गुमराह करै छलै। एहिमे कोनो जे कहबै जे एहिमे मतदाताके छलै से नहि। एहिमे किछु व्यक्ति जे अपन राजनीतिक रोटी सेकैवला व्यक्ति छलाह, से एहि दुआरे जनताके गुमराह कयने छलै कि ताकि हमरा पूरबके जे व्यक्तिके मतलब हम कहै छी हिनके चुनू, तऽ ई व्यक्ति किछु एकटा गिरोह छल, ओ भी बेसी नगण्यके अवस्थामे हइ, ताहिके कारण बँटवारा छल। हम जखन बनली मुखिया, एहि सबके जखन जखन मुखिया बनलहुँ, तखन हम ई प्रयास केलिए कि पन्द्रहो वार्डमे हमर कार्य हुए। जेना पश्चिमेके मुखिया जेना हम एखन बनलहुँ, तऽ हम प्रयास केलिए जे पश्चिममे तऽ कार्य होबे करै जे आओर पूरब साइडमे अहाँ रिसेंटमे जेना पूर्वे साइड हमर महादलित बस्ती है, पूर्वे साइडमे एकटा हरिजन कॉलोनी कऽ कऽ नाम छै, चारि गो गली गेल छलै। चारू गलीमे ई बरसातके समयमे हर बरसातमे एहन स्थिति उत्पन्न होइ छलै कि लोग हिनका जे हइ जे एकटा भमरा रहै छलै, तऽ खोचारि कऽ पानि निकालै छलै। हम एहि जगहपर जे हर गलीके नालीके समेत रोडके कनेक्ट केलियै, ताहिके कारण छलै रोड बनैतियै तऽ नाली हिनका सबके पानिके निकासीके कहीँ व्यवस्था नहि छलै, किएक तऽ कम कऽ कऽ घरारी छलै सबके, 10 धूर 15 धूर कऽ कऽ घरारी छलै, पानि कतऽ निकालतै? तऽ चारूके चारू हरिजन कॉलोनीके नालीके समेत हम बना देलियै। एगो गली हमर पेंडिंग हइ, जे नाली बनि गेल, रोड हमर एहिमे बनत, पेवर ब्लॉक लगत। पर्याप्त संसाधनके अभावमे नहि बनि पायल, आओर चुनावके बाद इहो बनत। आओर जतेक भी पूरबमे हमर रोड बनल, बड़ासँ बड़ा रोड हुए, पुल पुलिया हुए, आओर रहलै लक्ष्मीपुरमे, लक्ष्मियोपुरमे हमर 6 टा सड़क छल, छओके छओ सड़क हम लगभग बना लेली। एकटा खरंजा अवस्थामे हइ, ओहो खरंजा हमरे लगायल हइ, तकरो हम फेर पुनः चुनावके बाद बना रहल छी। रही दुनू रहीपर तऽ कोनो कार्ये नहि भेल छलै आइ तक, जेकि ईसब एना कहै छलै कि हमसब मुखिया जनबो करै छियै कि नहि, ताहि तरहके एकटा प्रचलन छलै। हम 10 बरसके रीजनमे हम सिर्फ डेवलपमेन्ट ही नहि, कहीँ लोकके जरूरत पड़ै छलै, चाहे एहिमे जे कार्य ग्राम कचहरीके कार्य होइ छलै सरपञ्चके, सेहोमे समय दऽ कऽ वाद विवादके शान्तिपूर्वक निपटारा कऽ कऽ विकास दुनू रहियोपर हम बहुत केली। ताहिके कारण हमरा सब एकपक्षीय वोट करैके लेल सब तैयार हइ। जँ दोबारा अवसर भेटैए तऽ दूटा एहिमे सवाल छै। एकटा सवाल तऽ ई जे आब जँ अवसर भेटत तऽ की अहाँ अपना भाषामे, अपना मातृभाषामे शपथ लेब? आओर दोसर जे दोसर कार्यकाल जे अहाँके हैत ताहिमे जे छै से कोन कोन काज एहन हेतै जे जकरा प्रायोरिटी बेसिसपर लेबै? देखू ललित भाइ, सर्वप्रथम हमर पञ्चायतमे अहाँ किनकोसँ पुछबै या अगल बगलके पञ्चायतमे पुछबै तऽ ई तऽ जरूर कहत, राजेश भण्डारी अगर बाजि देलक तऽ करत जरूर। तऽ अहाँ जखन हमरासँ कमिटमेन्ट करबै छी तऽ भाइ अहाँके हम कमिटमेन्ट करै छी जे हम मैथिलमे शपथ लेब आओर जरूर लेब। जब एक बेर अहाँके कमिटमेन्ट हम लऽ लेली तऽ 100% हम मैथिलेमे शपथ लेब। आओर दोसर आगामी 5 वर्षक जे हमर कार्यकाल रहत, ई अहाँके शिक्षा क्षेत्रमे बहुत ज्यादा कार्य होत। आइ हम देखै छी शिक्षा क्षेत्रमे विद्यालय तऽ अइ, शिक्षक तऽ अइ, विद्यार्थियो पहुँचै हइ, सरकारके द्वारा हर सुख सुविधा देल जाइ छै, किन्तु जे डिसिप्लीन मेन्टेन अहाँके जे प्राइवेट इसकुल सबमे होइ छै से कहीं ने कहीं कमी छै। जे ड्रेस कोड प्राइवेट इसकुलमे छै ताहिमे कहीं ने कहीं कमी छै। खासकर बच्चा सबके लेल शिक्षण व्यवस्थापर विशेष ध्यान देल जेतै। हर स्तरसँ एजुकेशनपर बढ़िआँसँ बढ़िआँ व्यवस्थाके लेल कार्य कयल जेतै। दोसर हम अहाँके स्वास्थ्यपर सेहो विशेष ध्यान दऽ रहल छी। स्वास्थ्य उपकेन्द्र हमरा पञ्चायतमे एकटा पूर्वमे बनल यऽ, पूर्वमे एहि जगहपर बनल यऽ जे पूर्वमे पञ्चायतके व्यक्तियो नहि जानै कि हमरा पञ्चायतमे स्वास्थ्य उपकेन्द्र हइ कि नहि हइ। एहि जगहपर एम्बुलेंस तऽ छोड़ि दियौ, एकटा व्हील चेयर जाइके व्यवस्था नहि हइ। आओर इवेन कि एखन तक बुझियौ वहाँपर रोड छै कि नहि छै, एखन तक किनको द्वारा क्लियर नहि भेलै। तऽ हम आइ अहाँके चैनलके माध्यमसँ अपन जनताके सेहो आओर देवतुल्य जनता मालिकके सेहो कहि रहल छी कि अहाँके स्वास्थ्य उपकेन्द्र हम एकटा बढ़िआँ बनाकऽ देब आओर पञ्चायतमे एकटा डॉक्टर नर्सके सेहो व्यवस्था होत। आओर स्वास्थ्य शिविर तऽ जगह जगह लगबे करत, आओर छोटा मोटा अगर समस्या होत तऽ स्वास्थ्य उपकेन्द्रपर से छोड़िकऽ अहाँके पी एच सी मे नहि जाय पड़त। बहुत बढ़िआँ जे छै से राजेश जी कहलनि हेँ जे कतेक मनरेगासँ कतेक काज केलनि, बहुत रास काज केला हँ। पहिले कहलहुँ हेँ जे किछु चिन्हित जगह जे काजवला छै ताहिमे सँ एकटा छै। अच्छा, एकटा सवाल हमरा आओर आबि रहल अइ मोनमे, नल जलके की स्थिति छै? कारण बिना नल जलके अगर ई सवाल पूरा करी तऽ हमरा लगैए जे मुखियाके, सिटिंग मुखियाके हारैमे नल जलके बहुत पैघ योगदान छै। तऽ अहाँ ओहिठाम कतेक वार्ड छै आओर नल जलके की पोजिशन छै? हमरा पञ्चायतमे 15टा वार्ड हइ, जाहिमे एकटा वार्ड पञ्चायतके द्वारा कयल गेलै आओर 100% अहाँके नलसँ जल मिलै लोकके घर घर तक। आओर बाद बाँकी 14टा वार्ड पी एच डी मे टेंडरमे चलि गेल आओर पी एच डी के माध्यमसँ कार्य भऽ रहल अइ। चूँकि लम्बा क्षेत्र हइ तऽ भऽ सकै पी एच डी मे किछु जगह एक्सटेंशन वर्कके लेल सेहो देल गेल हइ, किछु जगह नहि पहुँचल हइ तऽ एक्सटेंशनवला सेहो सब प्रोसेस भऽ गेल हइ। जाहि जगहपर नहि पहुँचल हइ सेहो जगहपर पहुँचतै। बाद बाँकी 100% नल जलसँ पानि पहुँच रहल हइ। पी एच डी ओ के द्वारा बढ़िआँ वर्क भेल हइ। किछु किछु जगहपर रोड टूटल हइ, तकर मरम्मत पी एच डी के द्वारा सेहो कयल जायत। आओर ताहि छोड़िकऽ विकास अगर आगामीमे कहब तऽ अहाँके बहुत सारा चीज होत, जेना अहाँके पुस्तकालय जगह जगह बनत, जगह जगह सौन्दर्यीकरणके लेल पार्क बनत, ठीक छै, चौक चौराहापर C C T V light लगायत। आओर चौक चौराहापर हम सेहो जेना सुभाष चौक हम बना देले छी सतघारामे, ई हमरे बनायल अइ। आओर तहिना हम हर चौकपर एकटा चौकके नामकरण दैत एकटा चौकपर हम प्रयास करबै, हर चौकपर कोनो ने कोनो जे नामकरण होतै तकर स्टैच्यू लगबैके सेहो प्रयास हमर रहत। एहि बीचमे अहाँके हम टोकि रहल छी, तहन बहुत बढ़िआँ चीज एकटा अहाँ छेड़ देलहुँ हेँ। जेना एहिठाम नेताजीके नामपर एकटा सुभाष चौक भेलनि, तऽ किए नहि अपना पञ्चायतमे राजेश भण्डारी जे छै से एकटा हमरा कमिटमेन्ट दैथ, मिथिला मिररके कमिटमेन्ट देथिन जे अहाँके मन्त्री सेहो छथि, चुनाव आचार संहिता लागल छै, हुनकर नाम नहि लेबनि, स्थानीय विधायक छथि, हुनको सबके सहयोग लऽ कऽ किए नहि करैए पूर्वीमे एकटा बाबा विद्यापतिके नामसँ एकटा चौक बनायल जाय। अहाँसँ हम फेर एकटा कमिटमेन्ट कऽ रहल छी कि बाबा विद्यापतिके स्टैच्यूके लेल अहाँ जे कहलहुँ तऽ हम 100% करब आओर बनेबो करब। हमरा पञ्चायतमे अहाँके हम प्रयास रहत हमर जे लक्ष्मीपुर क्षेत्रमे बाबा विद्यापतिके कहीं ने कहीं अगर जगह हमरा बढ़िआँ जगह अगर लागत तऽ किया तऽ स्टेचू बनायब हम बाबा विद्यापतिके एहि जगह जे स्टेचूके मान सम्मान रहए। ठीक छै, तऽ स्टेचू बना देलाके बाद बहुत सारा जगह देखबै, जेना सुभाष चौक बड़ा झलकै छै, बहुत लाइटेड जगह छै। तहिना हम हमर 100% प्रयास रहत आओर कमिटमेन्ट हम कैए लेली तऽ जरूर हम पूर्ण करब। स्ट्रीट लाइटके की केना पोजिशन अइ? स्ट्रीट लाइट हम लगभग पञ्चायतमे अहाँके लक्ष्मीपुर लगा देली, किछु जगह लक्ष्मीपुरमे बाँकी हइ, सेहो लागत। समय कम रहलके कारण आचार संहिता लागि गेल, ताहि कारण नहि लागल। किछु जगह बड़की रहीपर जेना मरीचा बाग हइ, एहि जगहपर बाँकी अइ। हमरा बुझाइए 10टा लाइट लगतै, ओहू जगह कम्प्लीट भऽ जायत। किछु एकटा हइ पासवान टोली, तहूमे किछु जगह लगतै 5-7टा लाइट, सेहो हम लगाइए देब। हमर छोटकी रही बड़की रही कम्प्लीटे हइ लाइट। आओर मेन रोडमे किछु किछु जगह बाँकी छै, से लगा देब। करहिया हमर कम्प्लीट हइ। आओर कसियोनामे मेन रोडमे किछु जगह लाइट लगा देले छी, किछु जगह लगा शुरुआतो कऽ देले छलियै, लेकिन आचार संहिताके कारण रुकि गेल छै। लाइट हम पर्याप्त मात्रामे मँगा लेले छी, लाइट हमरा पास सफिशिएंट हइ। हम लाइट चुनाव जस्ट खतम होत, चुनावके बाद हम लगेनाइ शुरू करब। 11 घण्टामे हमरासँ बातचीत कऽ रहल छी आओर अहाँके जे अपन बात छल से बड़ा साफ गोइसँ बड़ा चिक्कन चुनमुन ढङ्गसँ जे छै से जनताके मध्य रखलियनि। आब ई जनताके तय करबाक छनि। 5 साल अहाँके जे आशा उम्मीदसँ ओ चुनलनि ताहिपर अहाँ कहबे केलहुँ हेँ जे हम 100% ठाढ़ तऽ नहि भेलहुँ, लेकिन बहुत हद तक हमरा जतेक समय भेटल ततेक हम ओहिपर ठाढ़ हेबाक कोशिश या ओहिपर पार उतरबाक कोशिश केलहुँ। तऽ अन्तमे जे छै संक्षेपमे 2 शब्दमे जनतासँ अपन अपील जरूर। हम अपन जनता देवतुल्य जे हमर मालिक छथिन, जे हँ हमर 2 नम्बर ढोलक छापपर हरियर घरमे रहत, 2 नम्बर ढोलक छापपर अहाँसभ अपन जे मत दऽ कऽ हमरा आशीर्वाद देब। आओर अहाँ तुलना करू, अहाँके पञ्चायतमे जे भी कैंडिडेट हइ मुखियाके रूपमे, अहाँ कम्पेयर करू किनकापर अहाँके विश्वास बनैए, जे के अहाँके लेल कार्य कऽ सकैए पञ्चायतमे। आओर सिर्फ हमरा सबके एकेटा उद्देश्य रहै कि जे डेवलपमेन्ट करैवला व्यक्ति हइ, कोनो भी अगर समस्या हुए तऽ सेल्फ डिसीजन लैवला व्यक्ति हुए, जे किनको दबावमे डिसीजन नहि लिअ। ताहि सबके देखैत अहाँ सबसँ पुनः आग्रह नम्र निवेदन है कि ई सब देखैत 20 तारीखके सुबह 7 बजे सबसँ पहिले अहाँ सब जाकऽ अपन मतदान करब आ 2 नम्बर ढोलक छापपर बटन दबाकऽ हमरा अपन आशीर्वाद देब। आओर इएह अपन कहैत हम अपन जनता मालिकके पुनः प्रणाम करैत सङ्गे अहाँ सबके अभिवादन करैत हम अपन जे बहुत बहुत धन्यवाद। ई छलाह है राजेश भण्डारी। 5 साल पहिले जखन अहाँ सब हिनका चुनने हेबनि तखन बहुत युवा रहल हेतथि आओर किछु जे राजनगर प्रखण्डके पंचायत छै ताहिमे सँ एकटा नाम लैवला ई पंचायत छै। सबसँ जे अन्तिम पंक्ति छै ओहिठामसँ हम रिपोर्ट एकटा केने छलहुँ हेँ आओर उम्मीद करै छी जे ओ रिपोर्ट अपने सब देखने हैब। पुनः जे छै से ओहि रिपोर्टके अपने सब रेफरेंसमे जाकऽ देख सकै छियै जे 400 वोटरवला एकटा डोम राजक बस्ती धनखार बस्ती जकरा कहल जाइ छै ताहिठाम की जस जे छै से हिनका छनि। आओर एहने एहने जनप्रतिनिधि सबके जे छै से आवश्यकता छै जे ई कहै जे हम सक्षम छी, हम काज कऽ सकै छी, जनतासँ हम जे अपेक्षा केने छलियनि हेँ आ जनता जे हमरासँ अपेक्षा केने छलथि ताहिपर हम ठाढ़ हेबाक पूर्ण कोशिश केलहुँ। आगाँ जँ मौका भेटत तऽ आओर बढ़िआँसँ जे छै से हम काजके निपटायब। एहि अङ्कमे एतबे, अगिला अङ्कमे फेर कोनो एहने जनप्रतिनिधिके सङ्गे बैसैत छी आओर हुनकर जे 5 सालक लेखा जोखा छनि से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत छी। ताधरि स्नेहा झा आओर राजीव चौधरीके सङ्ग अपने लोकनिसँ एतहिए विदा चाहैत छी। अगिला अङ्कमे फेर कोनो नवका आओर टटका जे छै से बातचीत लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ उपस्थित रहब। ताधरि अपने सब चैनलके सब्सक्राइब कऽ दियै, लाइक शेयर सेहो कऽ दियै आओर भेटै छी दोसर ठाम कोनो नवका प्रतिनिधिक सङ्ग। धन्यवाद।